कते गर्मी लगै छै तो। ए धूप बड है, की करबे, अपना सब एलिए तऽ धूप में तऽ रहऽ पड़तै, नीके तऽ धूप है। हमरा सब घर में देखे छी कन कोई एसी में रहे वाला आदमी कते गांव घर में आबि गेलै, कते कते कतार में रहलियै। ए की करबे, आब अपना गाँव एबे तऽ गाँव में तऽ इहे है, आ तकर बाद रहै छी एक महीना, तकर बाद फेरो चलि जाब अपन। चलै छी हमर कतौ देखे छी गाछे वृक्ष सब अछि, चलू हवा पहिले वाला ठंडा में बैसै छी आ तो ओहि सुस्ता समय के बैसब चलब, चल। सब चलि बाबा। कते गर्मी लगै छै, कते बैसबै जा कऽ। देखै छी गाछे ओहिये बड़ वृक्ष सब ठंडा है। तऽ कते बढ़िया बढ़िया गाछ सब। चल ओहिये ठंडा है, बैसै छी। चल चलिए, यही पैसे छै कते। अहियो ठंडा है की, अहियो बैसै छी अपना सब, चलू। ए 去去去去外去呀！ ए की छै बे? 去去外去去去去去！ ए कौन हो तुम यार? 去去去去去！ केना बोलिए? ए यार। बाप रे, बाबा जाने। रुक रुक यार, रुक। ए के छी तू यार? रुक रुक, अहाँ नहीं डराओ, हम छी ने, हम छी ने। कतऽ से आयल छी यार? पूछै छी, पूछै छी, कनि पूछै छी, रुकू, आशा बर करू। डर लगे। ए भाई, कतऽ घर यार? यार मत। आदमी नहीं देखा। ओ भैया नहीं आवा, देखो देखो नहीं माथा। सुनो सुनो, हमरा एक कथी तो कह चाहै छो? कथी बोले हम? आबि गेल की कह चाहै छो से बात। कथी ठीक कही? है। कथी कही? कह कह। तो सब कतौ बाहर से आयल छो? हाँ हाँ, हम सब अइबे के लिए। और आबि के ई कहै है से हम नहीं चिन्है छियै, तऽ हमरा जंगल में ई की करै एलियै? कही है, हम सब तो बुझो की से हम तो नाम तो भूल लू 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 नाना करी खाली। ई है ने से हमरे गांव के छै, तेकर भाषा हमरा मालूम छै, आ ई एकर सबके पैदाइशे भाषा एहन होइ छै, ठीक ए है? अच्छा, ई बात है। हाँ। हम सब अइले, अब गांव अइले, हम सब विदेश रहे वाला छी, है ने? शांत शांत। शांत, हम समझा दै छी जे की छै नहि छै, से हम अहाँ सबके कहि दै छी, है ने? सुनू तऽ, ई सब बाहर से आयल छै, ई बुझै छी कि अहाँके खोराकी नहि देलक होइत, कि अहाँके कोइ सामान विदेशिया नहि देलक होइत, है ने? हम सब हाँ, 5 साल देखै 10 साल के बाद अइले, आ कथी कहू, हमरा सबके मालूम होते एना भेल। आ पासपोर्ट मात्रे संग में एलियै, कहलियै घूमऽ के लिए, गाँवो नहि अबै छी हमसब, हम बाहर रहै छी, ताहि दुआरे कहलियै घूम के आयल छी, 2-4 दिन रह फेरो चलि जाउ अपने घर। हाँ, तऽ ई कुछ मांगि रहल है। की मांगि रहल छियै? कथी मांगे? कथी कथी मांगे सब? ई मांगि रहल है कि अहाँके पास कोनो ब्लूटूथ के ढक्कन हो, डब्बा हो, देखी तो है। डब्बा? देखू तऽ, देखू तऽ है। केना दऽ देबै ओकरा? दो दुनू हटाउ ने अपना सब। हल्ला कर दे, बर्तन खा जाए। दो दी, दो दी, अपना सब किन लेबो से किन ले। लू लू, ई दो दी, दो दी, दो दी। इधर ई रास्ता वहाँ चलि जाउ, देखै छी लेडीज उडीज छै। भैया, धन्यवाद। देखिए, अब हम राम जी की जय राम जी। अब हमहूँ चलली, हम सब अपने कामे जतऽ जाइ छी। हम जात रहल। अपने सब मुकेश कुमार चैनल ऑफिशियल पर हमरा सर्च कऽ कऽ संपर्क कऽ लेब ओहि लए। हम सब भैया ने उतरली कर कि लेब। आ कोनो छेरा दुआरे जाइ छै। चल चल, अपना सब घरे चल। चल घरे। चल। माय के हमरा। आइ तऽ ब्लूटूथ देख, विदेशिया आबै छै तऽ ब्लूटूथ छिनलियै। आब कहीं हारे बैठ आ देख जे फोन विदेशिया मुलायती ने, ताले एगो मोबाइल छीनऽ के है। बैठ। आब हमहूँ जाइ छी देखै कि विदेशिया सब तऽ दिया देली ब्लूटूथ सब सामान सब, आ ओहि हमरो कमीशन मिलऽ चाही, नहीं तऽ 2 दिन 3 दिन पर अयबे करत रही, डंटा से मारबी नहीं देती तो। ठीक है। ओ नमस्कार हजूर। नमस्कार। अहाँ सबके जे हमर कमीशन देबै कि नहीं देबै? देबै की, देबै के लाने। अहाँ सबके देखियौ, अहाँ सबके डेली रोज काम है कि जंगल में अहाँ बैठे छी, अहूँ एकटा इंसाने छी। हाँ। इंसाने के छी, अहिनो इंसाने छी। अहाँ सब लूट पाटि कऽ एकटा खाइ छी अहाँ सब। हाँ, हमरा सबके पेशे है। हाँ, से विदेशी सबके देखली, अमेरिकन सबके देखली, अहाँ सब चोरी, मतलब ये कि चोरिए के मान लऽ कऽ चलू कि चोरिए करै छी अहाँ सब, ठकबे करै छियै। ठीक है, तऽ ओहिमे हमरो कुछ कमीशन मिलतै कि नहि मिलतै? मिलती केला नहीं, मिलती, मिलती की। कहिया मिलतै? अभी मिलती, दू टाका और देखै छियै। अहाँ खाली साइड में रहब, हम सब अइती ने विदेशी ताबे मोबाइल अथी। मिलबै कि हमरा फिर आबऽ पड़तै? एक बेर आबऽ पड़त अहाँके। ठीक है, तऽ हम दोबारा फिर अबै छी। अहाँ सब लूट के रखने रहू आ कोनो दिक्कत होत ने तऽ हमरा खबर कऽ देब। ठीक है। ठीक है। अहाँ लेकिन रस्ते पेड़ा में रहब, कला तऽ केओ आदमी रही ने तऽ हमर भाषा तऽ नहीं बुझते। हाँ। लेकिन अहाँके तऽ हमर भाषा तऽ मालूम है। हाँ, अहाँ हाँ। चलि अबियौ। ठीक छै, तऽ अभी हम जाइ छी। नमस्ते। आई छियो गे जटनिया देश रे विदेश, तोरा लागी लेबो गे जटिन टीका वासने, तोरा लागी लेबो गे जटिन टीका वासने। जाइ छियो गे जटिन देश। आय भाई, बड़ हाथ लगलो रे आय, बड़ हाथ। आय बड़ हाथ लगलो। वही चोर 2-3 लाख के तो होते है ने। हाँ। आ उ जे आदमी कहने छलै एको कमीशन एगो दऽ देबै। हाँ। की हाँ। एक लाख तऽ अपना रोजी पूरी चले है। हाँ। ठीके है, चल आइ तऽ हाथ लगले। इहने दिन सब दिन अबैत रहो अपना सबके, जे जे रहतै कि माले माल रहबै। कहने छलियै साँझ पड़ि गेलै, जाइ छी देखै। आइ कहने छलियै कि साँझ टाइममे आयब, माल उल देब, देते तऽ बेच कऽ कम से कम दारुओ तऽ पियब। ओ नमस्कार हजूर, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। आज 3 लाख तऽ मारि देलियै। की विदेशी आदमी से भेटल? हाँ, 4-5 गो मोबाइल छिनल छी। ए तऽ हमरो कुछ होतै नहि आब? ए, केना नहि होतै? तऽ अहीं रोजे पूरी चली हमरा सबके। रोजी पूरी चली तऽ हमरो दियौ ने। तऽ लिअ ने। तऽ हमरा आरो चीज है? नहीं, आब नहीं है। ब्लूटूथ आब हमरा से छोड़ दिया। ब्लूटूथ अहाँ सब लऽ लेब। हाँ। और 3 गो महिला के देलियै, 3 गो हम लऽ लेलियै, 2 गोरा में। ठीक है, ठीक है। अहाँ सब मेक लऽ लिअ और अहाँ सब मेक लगा कऽ वीडियो बनायब, मुकेश कुमार चैनल ऑफिशियल पर अहाँ सब एनाही पोस्ट करैत रहब। और जते पब्लिक है देखैत होतै ओहि सबके कहबै सब्सक्राइब कर दिअ आ लाइक कर दिअ आ कमेंट कर दिअ। ठीक है, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। चल लिअ अब हम भी। ले भाई तो आबि के अथी कर, अब दूसरो दिन होते। हाँ। इहे दिन अबैत रहते मास के तो रुक। देखबे कल लास्ट लास्ट में हमरा सबके कहाँ के मतलब ई है कि मेहनत आ वीडियो बहुत लागल है, आ बनबा में एडिट करे में बहुत मेहनत लगे, आ शूट करे में बुझबे करै छी 2 से 3 दिन आ 3 हफ्ता लागि जाइ है शूट करे में। तऽ अहाँ सब देख रहल छी कि हमर टीम सब और देखाई देत होत हमर टीम सब पूरा रहबे करतै। एनाहिते अहाँ सब लऽ कऽ वीडियो एबे करी, प्लीज लाइक कमेंट सब्सक्राइब कर देबै जरूर। हमर टीम सबसँ कुछ कहै चाहबै तऽ अपने सब कमेंट में कहि देबै। ओके बाय, बहुत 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 बहुत।